प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और बहुत जल्द आबि रहल छी यम के एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर। जो अहाँ सबके हमर वीडियो देखबऽ के यऽ तऽ प्लीज अहाँ सब यम के एंटरटेनमेंट चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ और हमर वीडियो नीक लागत तऽ और अन्य वीडियो सब नीक लगे तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब के साथ साथ लाइक सेहो कऽ दियौ, वीडियो के चैनल के शेयर कऽ दियौ सेहो और बेल आइकन के घंटी के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि न्यू से न्यू वीडियो अगर हमर आयत तऽ अपने सबके सबसे पहिले वीडियो के जानकारी आबि जायत, वीडियो के नोटिफिकेशन आबि जायत। ताहि दुआरे बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दिअ। और बहुत हंसे हंसाबे के लेल और बहुत मन के गुदगुदावे के लेल ढेर सारा ढकिया भरि भरि कॉमेडी लऽ के आबि रहल छी, ताहि दुआरे सब्सक्राइब कइएटा लिअ। हाँ बाप बाप रे बाप रे, कते खोखी होइए हमरा बेटी के, ठान नहि पड़ै हबे। आ ई मर्दाबा जतऽ गेला तही जे हम बिहान कहिने कहली दवाइ ले ले आबऽ के, अभी तक नहि सुनलकै। आबे दही ने तब बतबै छी ना। एकरा कहै छी तऽ सुनबे नहि करै हबै। लड़काके दुनियाके खोखी भऽ गेल हबै, मारे कब से घर घर करी हबै आ सुनैके नामे नहि है। अबो पहिला तब बतबै छी। आ केकर फोन एलै? हेलो, हाँ भैया, कहाँ भैया? ओने चौक दिसन मरे या बजर खसुआ ओने मरैत होइत। कथी करिए नहि करिए कि जाने गेली हम। गाड़ी जाइ छी, देखै छी छोड़ी के दुनिया के कब सर्दी भऽ गेलै। दवाइ आनै लए पठेली तऽ ओनिये मरै हब। हाँ, की जाने गेली कतऽ चलि गेलै। गे दैया, के दैया के हम कथी के भोज खिएब अहाँके? आँय गे दैया, के दैया, अहाँ कथी बजै छियै? गे दैया, गे दैया, अब पहिला मुझे सका मुंह ने पकड़ लेली को फुटा के दम फेर की केहन बात ही हमका कही हबे। कहाँ तूने बियाह कर ललके? गे दैया, गे दैया, ये यहाँ झूठ के मजाक उजाक तो नहीं करे छी ना? गे दैया, गे दैया, आबे पता खसुआ त हम बताबै छियै। गे दैया, आइ कथी के भोज खिया हम अहाँके? हमर किस्मत फूटि गेल। बजा के खसुआ दोसर के लऽ एलै, कहियो भोज खियाबे के। गे दैया, गे दैया, मुझे कोक फुटाइ। अब पहिला मक्की वाला गाय को बना हम नहीं बतियाइ छियै। गे my, गे my, गे माता के हमरा गाय कथी बच्चा खसल गाय कि कथी भेल गाय कहाँ गाय? एहन मुझे जगह हमरा बियाह करा देलक। कोक फुटाइ आब गाय हम कहाँ बताबै छी? भेंट कऽ के अबै छी हम तऽ एगो कोरी के तऽ हम कथी करबै नहि करबै ठेकान नहीं बपचोरा के। आ कोरी बा, आइ तऽ हम भेंट करब छौ बपहिया से। मरला हवा से हम भेंट करब तोरा। कथी बुझाइ तोरा? छोड़ दै छौ तोरा, जते फिरी तते तो हमरा पैंच ले ले। आइ तो हमरा सौती आनि के धरे छै, बियाह कैले ह। आ तो पहिला भेंट करब छै तऽ हम मरला हवा से हम तोरा नहि कतू कहै छै। देखा बुझाइए कि कतू कहबे नहि करिए ई मौगी के। दैया के हम कथी कहबो गे? आइयो अबै है ना तऽ आइयो के हम देखबै छियै। हम बढ़िया से तू थाक देबी। हम हाथ गोर ने तोड़ ताक देलियै बपचोरा कोरी बा के। तऽ फेर की हम? आ तू पहिला। ओ भगवान, हम कथी करू? आ कोरी भाई, आ को फुटा तो हम बताबै छियै। गे दैया, गे दैया, हम कतौ जाउ? दैया, हम कथी करू नहि करू? गे गे, हमर कपार किस्मत केहन रहलै। गे गे कोरी बा, केना कऽ के बियाह कऽ लेलखिन? गे आब देखो। जानू। ये बगल ये ये पगला है ये ये कुछ सुने सुन लगा। बाबा, बाबा, ये ये के मारबे मर जाबे। तू नाम नहीं छोड़े वाला छी भाई, हम तो मार देबो बता के। बाबा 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 दया गे गे सोचे के ना तो मर गेले गे गे हो बा गे जी गेले गे मार गे, हम तो खाली मर गेले गे। रे बाबा कसुआ हमरा के ने कह के से खा गे गे दया गे दया गे बाबा गे गे के मार देबे गे। मार देबो कथी तोरा, मार देबो तू तो हमरा मार देले, जीता जिंदगी हमरा मार देले, छाती तोड़ देले गे। छाती बाबा बाबा गे गे कथी भेलो तोरा गे? मार गेल चलिए बजा के कसुआ से तू दोसर बियाह कऽ लेली गे। गे सनाई के लगे वाह वाह सनाई गेला। हम सनाई गेलिया बियाह कऽ के धऽ लेलक गए सनाई के के बियाह कइल के के तू बियाह कैली बजा के कसुआ मार देबो तोरा के कत पतैने रहले। देखी तोर बाप ऐसे कथी लगे आयल छै, देखी दवाई ले गेल ले। दवाई तऽ हमरा ओ कहल कि बियाह कऽ लेलक तोहर घरवाला। ठका को के ओ जाय ना टोलुआ के ओ टोलुआ नहीं है बस कसुआ तोरा जब भाई हो कसैया कुकुर। उ करे के बारे से के उ सार के हम ना दवा मंगल के तो नहीं देलिए। हमरा कहे तोहर घरवाला बियाह कऽ लेलकौ कि भोज खियो। सार के दवा मंगला का दवा नहीं देली पैसा तो ई सारी कौन बुद्धि लगे लगे से हमरा मार कोई लग सार के हम घर जा छी न ओकरो हम सोचे बियाह नहीं कैलिया। ये न करबे त का लेबो एक दिन। हाँ, तो हम बियाह करबी। काहे छी नहीं करली तब तू बात नहीं बुझे छे ले। तू कहै छी कऽ लेबो बियाह तऽ नहीं कैलियो। नहीं कहने छियो। नहीं कैले छी। नहीं। नहीं छियै? नहीं करके बियाह किया। आ ये न करबे त का लेबो से कह दे छियो। तऽ हम कोन जानी मारि देबो। ए सार खत्म भ गेलै तब अबै छै मार त सब ठीक हो दे बड़ बाल मानी के सार तोरा कहियो नहीं लेबो आबै भैया सार मार खाइत रहल त कत रहल से भाग बे भाग ले दवाई दई बुआ के। हे बियाह नहीं करे किया ओइ कोरी के तऽ हम देखबै छियै होतै ने घर तऽ हम घरमे पानी उछालि देबै हम न। और के हम जाइ छी दवाइ पियाबे। जो अब हमरो बुझाई दवाई किने पड़ते, छाती दुखाए अब सार के नहीं छोड़बे हम। भैया भैया जा एना चलै छै कथी भेल? वाह ए भौजी के कह कनिका चाह पियतै। ये भैया इहे तऽ रहलै फोन कऽ के कहने कि तोहर घरवाला बियाह कऽ लेलकौ। रे साहब रे साहब रे रे तू कौन करब कैले हा रे? तोरा कहिया के दुश्मनी रहलो हमरा से रे साहब रे निया भैया भैया प्राण पकड़। भैया रुकन रुकन बियाह ना कर। रुकन हम कहै कथी छियौ। कहै है? कहै छियौ सुन। कथी कहबी? भैया तोरा से हम ढौआ मंगलियौ हँ, तू हमरा ढौआ नहि देला। हमरा कते विपद पड़ल छलै से जानै छह तू? आँय आ आइ कोन दिन है से बुझल हो तोरा? अरे सर विपद केकरा ना है, तोरा विपद पड़तो तो तू हमरे लगबे सर। नहीं, लग लाते भैया, लाते। आइ दिन कोन है से बुझल है? आँय आइ अप्रैल फूल है, भौजी सबके भैया सबके ठके वाला दिन है। ओहि दुआरे तू हमरा ढौआ नहि देला। हम कहलियै अही बहाने तोरा कुछ धुलाई करा दै छियौ, हमरो काम भऽ गेल आ तोरो हम सब कदू भऽ गेल हमर आ हमर कामो निपटि गेल। केना भौजी? आँय? कहीं अप्रैल फूल भेलैया? रे रे केकरो छाती तोड़वा के तू अप्रैल फूल करे रे सर? रे तोरा तो मार दू मार दू। ए सुन सुन आ एनाही सब दर्शक के सेहो कहि दै छियै बुझल कि एहन अप्रैल फूल नहि मनाबऽ लागे। जा तू अपने से कहि दह कनि। नहीं बा ई कोन अप्रैल फूल मनबे है से छाती तोड़ देलक हो बाप। एहन कोनो अप्रैल फूल नहीं मनायब कि केकरो गोड़ टूट जाए हाथ टूट जाए कोई छत पर से गिरबे, एहन काम नहीं करब हो बाप। कोई घरे वाली सब पिटाई खाए। हम तो खेली खेली यहाँ सब बच जाए। हाँ। आ तो अभी तक यही छै। हे भौजी, हम जाइ छी। देखियौ तऽ केना कैलकियै, कते बड़का ठकलकियै। हम की जाने गेलियै कि कथी अप्रील फूल कहैयै। चल।